देखिले सपनामा घोरी के काटैया ओढ़ना बिछावना, नहिरा में दिल ना लागे देखिले सपनामा घोरी के काटै है ओढ़ना बिछावना। अरे सजिया सनैला फूल में बिछाई जा गरिल के आजा जी, गवन मा लई जा राजा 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 जी। कहिया तक हम जे है नैरा में काय कटब से नहीं जाइन। बा पोता मर्दाबा फोनो नहीं करैया आय जे एगो बोली बचन हम सुनती। दोसरा मौगी सब अपन अपन सैं लऽ कऽ रहैया, राज भोगैया, आ हम अकेले हुकरैत रहै छी बिछाना पर, भोकरैत रहै छी बिछाना पर। आ भोगिया बाबू हमर केहन कहाँ मर्दाबा से करा देलक बियाह से नहीं जाइन। की होइ है सैं बहू के जे मेल मिलाप से एखन तक नहीं बुझलियै हम। आँय केना कऽ हम जे है दुखबा सहब से नहीं डोरिया जाइन। दाइ, ये डोरिया दाइ रहे देतियै ना, हम कऽ लेतियै अपने। ये हुकुरू नहीं तऽ की करू हम, भैंसी नहीं ठुकरू। आँय? की भेलै की से बतेबै अहाँ तब तऽ ना। चार चकैठ मर्दबा के लऽ कऽ रहै छी पड़ल, आ हम जे हुकरिया कटैत रहै छी बिछाना पर सुति कऽ। बम पोता मर्दबा एक बेर नहि फोन करै है जे हमर बहू केना रहै है केना नहि रहै है से। किया आँय? फोन नहि केलखिन मेहमान से? कहाँ करै है रे, फोन करते तऽ हम एहन बात बजबे करतियै। गे दैया तऽ हमरो आर के नहि करै छथिन, अहूँ के नहि फोन करैया, अहाँ तऽ घरवाली छी से हुनकर। नहि रहै है लग में तऽ की जाने गेलियै यहाँ से बहू के पीड़ा की होइ है। आँय हम एहन- अपने मोनक बात मोने में घटोरि कऽ रहै छी, छोड़ केकरा दियौ ना। कहबै दिल के बतिया। आँय ये दाइ छोड़ दियौ ना, हम कऽ लेबै, चलू अहाँ हमने चलू बैसै लए दुआरि पर। नहि ये हमरा करे दू, अब किछु काम किया यहाँ करबै। आँय करे के छलै तऽ अहाँ पहिले कहितियै। ये तऽ हम घर में कनी तैयार होय लगलियै तऽ अहाँ किया करे लगलियै, ओहो लए अहाँके माय देखत तऽ बजे लागत हमरे पर। नहि बसते हम माय के समझा देबै। ये की मायके कहै हम की छी समझेबै? निर्मोहिया से हमर कोनो सुख सोगात नहि बुझलियै। आँय आ से अच्छा। हमरा सुनू ना अहाँ नहि कानू, हम मेहमान से निफिकिर बात भऽ कऽ करै हमरा छी। छोड़ि देने आ निफिकिर भऽ कऽ। अब अहाँ कहियौ जे हम केकरा सहारे जे है जीबै। ये ढोरिया दाइ सुनू ना, हम बात करै छियै मेहमान से, करियै? करियौ ना। अच्छा रुकू, हम फोन हम नहि लगाबै ओकरा छियै, से बात करै बतिया छियै। सकै छी, अहाँ हैया, हम एलहुँ बतियैयौ। तुरन्ते। वो पोता के हमरा लग एतै तऽ झरका देबै, बनी लऽ कऽ झाँटि देबै मूड़ी मे चरुआ के। आँय हम बहु बात करै कथी छी, ले नहि होइ है बजतै। से नहि कनिको ओकरा फिकिर है का। हे लोक एना नहि बजे है, सुनत गाँव के लोक तऽ की कहत, गारि दे से के। हेलो। हेलो। हाँ मेहमान केहन छियै? हाँ भाईजी गोर लगै छी। हाँ खुशे रहू, ठीक छियै? हाँ हाँ ठीक छियै। ऐं यौ एको रति अहाँके कनियो शरम नाम के चीज नहि यऽ मेहमान यौ। है तऽ हमरा कथी के शरम नाम के चीज हैत ये? आइ हाँ? अपने ओतऽ छियै, हमर एते सुन्दर ननैद के एतऽ छोड़ देने छियै जे दिन राति एते कनैत रहै छै, कनियो नहि दया लागैया। एहिमे हमर गलती है? हैं 6 महीना से है कनो ओगरने नहिरा के। तऽ अहाँ नहि ने आबै छै लै लेलियौ, एको बेर आबै छै ने बात करै छै हमर ननैद से बेचारी लैला कनैया करना दुनिया। है ये सुहागे मन से लोक जाए तब लैला जाए है कहाँ। हैं हे, आ उ अपना इंसान मन से से गलती भागि होय। गेल तऽ हम ओकरा लैला किया जइयै? मेहमान यौ इंसान से गलती होय कोनो बात नहि छै, आबू ने। ठीक है ला ना। आइ कनि आ, बात कऽ ननैद- लियौ। रे बहु पोता तो एखन को शरम विचार नहीं हो बेला जा। आय हे तऽ तोहर के लाज उमर है लाज ले, पेट उमर है पेट ले, ये तो एखन को फिकिर हो जे बहु केना कर रहै है। आय फेर मम्मी फेर सुन नहीं ले एतै। गप हमर, हम एबो तऽ नहरे में पाती पाती दाबि देबो। तऽ या न रे आ न फरिया लै छियौ। तू ये की दाइ। बजै छी, नैहरा में छी तऽ मैं एक बाप के बेटा छै तऽ तू या। आबि रहल छियौ गे मौगी, हम डरे वाला आँय? छियौ। बाप रे आबि बाप, रहल ये छियौ। किया झगड़ा करै छी फोने पोहा पर? पोता घर जखन निचैन से बैसल है पाइ न कौड़ी पठाबै है। हमरा मौगी से तोहर चाइले छै चाते हान हौका। नहीं रखू ना। हमरा परसौती भऽ गेल हन, देह हमर फकफकाइ है। आय डिस्को रेंट खरीद दितियै, हेम्पू पुष्पा आनि कऽ दितियै, सठौरा के दबाई दितियै, तब ने हमर देह भरायल रही। सठौरा के दवाई खाए वाला मुंह हो कर गई मुगी मुंह हाव। हाँ, और उल्टा हमरे तू या बुआ पोता फरिया नहीं लेबो भऽ तऽ गेलै, हमर नाम कते घोरिया रात मे कुमारी छियै? नहीं। ए तू अपना भौजाई के दी गई। हाँ मेहमान। देख लेलिए ना अहाँ सामने में कते गाय के हमरा। ओ अहाँ से आँय? कनि रूसल यऽ ताहि दुआरे नहि करत। सात रंग के गाय रहने ता दैत रहे अखन हमरा तो। अच्छा कोनो बात नहि छै, आउ ने सब ठीक भऽ जेतै। ओहिले ननद के समझा दियौ हाँ, बढ़िया से, समझा तब हम ले जायब। ठीक छै, हम समझा दै छियै। हाँ ठीक छै, राखू, आउ। ठीक छै। ई बोहा पोता आय ई बहु के बहु नहि बुझै है आय, ओकरा की बुझा रहलै हन आय? दाय, एना लोक करे रे कोनो। कथी लए एते तू हल्ला करैत रहै छै? की भऽ जाइ छौ तोरा? कथी काय काय करै छै बेटी? कोने छलै दाइ दुनिया के बुझलखिन। हम पुछलियै दाइ ये की भऽ गेल, कैला कानै छी? तऽ कहलखिन जे हमरा सएह याद आबे। तऽ उएह पर हम कहलियै ठीक है, मेहमान के फोन लगा दै छियै। मेहमान के फोन लगेलियै हन तऽ मेहमाने के दुनिया के आ गरियाबै छलै। बुझियौ, हम हटिया पर रहियै तऽ जरलाही काकी गेलै जे अहाँ दुनू प्राणी एतऽ छी, अहाँके बेटी केकरा दिन एतेक गारि दैया, हको बिको ओकरा कानि रहल यऽ। केना तू एना करै छी? तोरा एते समझाबै छौ नहि तू समझै सब छी। जबरदस्ती हमरा गला में फांस लगा देला आय। ई अनरा भनरा बाबू ठीक छै, तू देखलक ने मर्दाबा के आय जे केहन छिच्छा के के लक्षण के केहन करम के है। यै तऽ आब आय? तऽ बियाह भऽ गेल तऽ आ ई आब बेटी जे करै छै। कस कटै हौ जे तोरा पता नहि हौ तोरा गे। नीक लग जो देखी कते सुंदर घर बर में कुछो में कमी छलै, आ तब जे छै तू एते करै छी। अगे चूल्ही सब गला तू नीपऽ लगली हन। एलिया, कहलियै एकरा छोड़ राखू, देली। घर में राखू। निकबै नहि हमरा देखल जाय। कथी लए हमरा के गाली देली हन तू? आय झगड़ा कथी लए करै छै? आय है तऽ 100 मिनट केहन अंठा बंठा मर्दाबा से तू करा देला हमरा बियाह आय, जे हमरा शौख में सोहर या केला के तरकारी एना जे अभी तू तक बोलै नहि छी भेल बंठा पूरा। नहि समझी, ओकरा धन बीत कोनो कमी छै? आँय, आ देखी तऽ घर दुआर कोनो चीज में लड़का कते कान देखी। धन दौलत बिगड़ा गया, धन दौलत पर आय ओकरा संगे ने कतौ जाइ छी बाहर बाजार तऽ लोक सब कहै जे माय बेटा टहलै है आय। ई कोन बात भेलै? ई नहि लोक के बैठू, नहि सोच ये। गलत छै। लड़का देखी कमासू छै, कोनो चीज में कमी नहि छै, लुरि बुझ तऽ एते सुंदर छै। आब रहि गेलै बात जे कोनो नीक बजाय लए डाँटि दबारै छौ तऽ अयथिन तऽ हम समझा देबै। हम नहि रहबै मर्दबा पर। बुढ़बा बुझली छियै कि अहाँ नहि बुझली? नहि रहबै। बापो तऽ हमरा सोहाय नहीं है। मनाही रहब गे मैयो टुनकी बाला के घर में, दोसर दूल्हा खोज दे गे मैयो, दोसर दूल्हा खोज दे हो बाबूजी पटना शहर में, दोसर दूल्हा खोज दे हो बाबूजी पटना शहर में, हाँ। दोसर दूल्हा खोज दे गे मैयो। एगो तऽ एते नीक जे दूल्हा खोज कऽ कऽ देलियौ तकरा तऽ हरदम गरियाबै छी आ ओतऽ से भागि भागि चलि आबै छी, आ फेर तोरा दोसर बियाह कऽ देबौ गे। गे गाजा भांगा खाई है ऊ तऽ सुतल रहे है घर में, दिन रात मारे है बोहा पोता रहे नहीं है जर में, डूब के मर जेबो के मैयो जाके नहर में, दोसर दूल्हा खोज दे गे मैयो, दोसर दूल्हा खोज दे हो बाबूजी पटना शहर में, दोसर दूल्हा खोज दे हो बाबूजी। गे दाइ, भरि कथी लए जिंदगी खोजि तोरा देबै? हम अथी जमीन बेच बेच के तोरा दूसरा दूल्हा कऽ दियौ आ छोड़ छोड़ के नैहरा में रह। आय हम नहीं रहबै मर्दवा पर तऽ नहीं रहबै। बुढ़बक छै दाइ, आँय? कोना बजै छै आँय? उ खरहुबा मर्दवा पर हमरा कोनो सुख सोगात नहीं दाइ, भेटत। चुप रह, समझा बुझा कऽ देखिए। हैया देखियौ। जिनकर नाम लै छलियै से आबिए गेलखिन मेहमान। तऽ एबै नहि, फोन कऽ के जब बजेलखिन तऽ एबै नहि। गोर लगै छी हाँ, बाबू। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। गोर लगै छी माँ। हाँ, नीके रहू गेलै हन मेहमान। तऽ हम की करियै? भाउजी। जइयौ ने गर्भवती देखियै ने ओकरा। गोर लगै छी। हाँ, खुश रहू, खुश रहू। गे दाइ, मेहमान एलखिन तऽ तू मुँह केला चमकाबै छी गे? एलै हन तऽ पूजा करही। देख लियौ, बहुत इएह बात बात हमरा पर हम सोहाय छोड़ने नहीं छी। है। बैठू बैठू। इएह बात पर हम कन्या कहियो पानि गेलै, पिया ने चलि भान से। जेतै। पानि कथी पियब? हैं, देखो तऽ हिनकर बेटी केहन बात बाजै है। जाउ मेहमान। हमरा ई आइ से है कने आन। अच्छा, बैसू। हमरा ई हमरा तऽ अपना से बात बियाह नहि कऽ सोहाय के है। पछताइ बुढ़बक छियै। छियै, कते बजे लागै छै? अच्छा बैठथिन, बैठथिन मेहमान, बैठथिन। अरे की बैसू, कपार कपार बैसू। हैं मेहमान किया ओना बजै छथिन? बैसत बैठू ने। ने भान, बैठू ने, बैठ के बात करू ना। अरे कथी बात करू, कथी बात करू? हैं ई नहीं हिनकर बैठते तता से जाओ। देखिए, आँय? एना हैं नहि तऽ हम करू। कैसे ले लू? हमहूँ चलै छियै। जा, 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 पाहुन, हमरा पाहुन। बस के बात नहीं है। शर्मा कही के बेला साहब हैं? कते लेकिन गुस्सा नहीं हो, गुस्सा नहीं हो, गुस्सा थूक दिया, गुस्सा थूक दिया। एना नहि बाजू हे, शांत भऽ जाउ। एहने एहने मतवा के बहु भागि जाय दोसरा संगे। मारबो कि मुंह के मुंह के फुला देबो। ई सब चीज नहीं बुझलियै, अच्छा से रहू ने, घर परिवार लोग अच्छा से अरे बताबू। देखै नहीं छियै भौजी, आय गप पकड़ के हन होए का। अरे हम तो एकरा से बियाह कऽ के पछता गेली। समझावे बुझावे छियै। जो से नहीं कहत। सब दिन तू नैहरे में रहबी? आँय, नैहरा कै दिन के? 4 दिन के लेल। बेटी जते ससुरारि में बसै छै तते नाम होइ छै, नीक होइ छै। कहै छै कहानी में बेटी जे बेटी के दो नैहरा से डोली उठै छै आ ससुरारि से अर्थी उठै छै। बेटी के की स्वर्गे वास की ससुरे वास, जते बेटी ससुरारि बसबी तते लोक जे छै से बड़ाइ करतौ। ये हमरा तऽ सेहनता लगले है जे बोह पोता कहियो मिस कॉल मारते हमरा मोबाइल पर। देख लियौ, आँय? देख लियौ। हमरा एको बेर एगो कॉल बात कऽ के नहि किया कहै जे बजै छियै? केहन छी ओतऽ बाली आ केहन नहि छी। अच्छा, चुप। आँय? हम्म? मेहमान सब खेलवा खानदान के सब खेलवा। फेर देखियौ मुंह समारि के कहियो बाजै लए। चुप रह गे मेहमान, घर में अखन तऽ हम उकैट देबै हम मेहमान। सात पुरखा के। ई जे हमरा उकैट देला कम छी अहूँ के। चुप रहो दाई। उकैट देबै साधु खान पुरखा के। हे, साधु खानदान के हमरा उकैट देसी अथी देबै। नहि देखाउ, काम नहि देखाउ। हे, की बुझै छियै? भगिया कहीं के रे। ये हम मुंह के तारे चला जाओ दाई के घर में। भाई बोला जाओ। चुप रहो ने गई। झगड़ा करे है के दे हमरा दे भौजी, हाथ करे। एना सुनू। की कहै छी? अहे बात पर हम आयल छी एतऽ। अहाँ जे कहलियै फोन कऽ के तें हम एलू, नहि तऽ हम किन्नो नहि आबै वाला छलू। यो हम इएह सुनू समझेलियै। ना, हम गारंटी लै छी ना कि हम अपन ननद के ठीक कऽ देबै, बात विचार हम करे दिअ ने ओकरा से। है तऽ इएह सिखेलियै अहाँ, इएह सिखेलियै पढ़ेलियै से तऽ नहि भान तऽ ओकरा गारि दिअ मारिए। यौ कनि मुडियल आदमी छै, कनि ज्यादा बजऽ लागै छथिन उ, बुझलियै? हम सब समझाबै छियै। तू एक गप बाजै हमरा ना। शांत रहू, बैसू, बैसू। तो तो मेना पढ़ा हर पबनी में लोग अपना बहू के जाय साड़ी साया ब्लाउज खरीद के दै है आ हमरा देलक आँय? निर्लज्जा बेलज्जा आँय? जाय तऽ दस घर में जाओ, घर में जाओ, घर में जाओ। सतोना पुरखा के खानदान में तो आज हम देख लियौ। बहन भाई हद से ज्यादा भेल जाय है कना। समझाबो दियौ ना कते। हद से ज्यादा कनि स्थिर रहती, एना नहि अथी करती। यै ढोरिया दाइ, सुनू की ने। कहै छी का? कहलहुँ एना जे करबै, मेहमान जे छोड़ के चलि जायत आ नहि रखत तखन नीक लगत? तऽ की भऽ जेतै आँय? भऽ जेतै गाँव समाज। हमरो एहि मर्दवा से मन उबि गेल हन, हमरो नहि से होइ छै। दोसरा चाही। तो रह मौगी रह, तू नैहरा में देखै जो कते दिन रह जा रह। यौ मेहमान जो ना रह, रह। जो ना रह ना खा तऽ। जो ना। हो गए, चल जेबो गए। हमरा घर के बहू है जे सारा शांत रहो ना, शांत रहो ना। हाय, ये बार बार तेरा शादी ब्याह कर दियो, बार बार। बाबू 5 कट्ठा बेचला हमरा बियाह में, एक बेर आरो जे 5 कट्ठा बेच हाँ, दो। फक्कर बना दे हमरा, हमरा फक्कर दोसरा बना से दे। कह दो, हमरा बना दे घर तू नहीं फक्कर। रहब। हाँ हाँ कह ले, वैसे कह ले तो फक्कर दोसर बन से। जा तोरा शादी ब्याह कऽ के। तोरा हम अखन सब के खेत बेच फट्टा देबी। से मन के फोड़बो। हमरा हो गए। पोता हमरा फट्टा से बाप रे बाप रे, हे, हे। देख लियो, देख लियो, बड़का बड़की भऽ जाता है। की बुझे गए, की बुझे? छेनु छेनु जा। ये पकड़ू ने एकरा। पोता ए ढोरिया, ए दाई, ए दाई। ए दाई। की बुझे छी? के बुझाइ है? नहीं लागै छी, बस ये घर में हो जाएगा, घर में हो जाएगा। बड़का छी गे। घर घर में, घर में जाओ। नहीं किन्नो ओ, घर में जाओ। पान अहाँ बजू, बेटी के अपन राखू, पान बजू। हम चलू। पान, पान, माँ, पान, पान, पान। मेहमान बढ़िया, हाँ, ओकरा घर में जाओ। ओकरा हम समझाबै छी। ओकरा घर में। चुप रे, मुँह घर में जाओ। कर देबो, तू घिनौनिया बेटी भऽ गेला तू, बुझली? केहन जे छै से गलबजोनिया भऽ गेला। हे कहैया छोड़ दे दाइ, तऽ कते खराब एक बात तू एना करै छी तऽ छोड़ दे, हमरा कोनो गम नहीं है। हाँ? एहनो कहि भेलै अहाँ लोग बियाह एके बेर में करे, 10 बेर बियाह करे में नीक लागैया? बताउ तऽ। किया? हम आँय? हम हुनका कहलियनि कि अपन ननद के हम नीक से समझा तमझा के भेज देब अहाँके संगे, तऽ अहाँ एना किया करै छियै? कभी नीक लागे हो तोरा, नीक लागे हो? बाप के पगड़ी उछाल दे, उछाल दे बाप के पगड़ी। बात करे कहीं हो के नहीं छोड़बा तू सब हमरा। तऽ हम की करिया? हमरा में तकलीफ है आँय? तो चिंता नहीं करती, तोरा हम अपने बेटी के तकलीफ होता समझा पवन के बुझा पूजे है, ना। एहने बेटी है अहाँके। अहाँके लैला अयला हन तऽ अहाँ शांति मूड से रहू ने, चलि जायब मेहमान के संगे। सब बात कहियो कबूल करतै, हमरा जे जे मांग होतै से सब पूरा करतै तब तक राजी रहबै। तऽ बाज ने गई मौगी, बाज की आ, तोरा नहि की तऽ होकर? हम नहि रहबै। की होकर मांग तू बाज? की कथी कमी ता छौ? दिक्कत हो आप, कथी अखन दिक्कत हो? अखन हम माय बाप छियौ, भौजाइ छौ, की तोरा दिक्कत हो छलौ से आज तक तू हमरा खोलि के नहि हमरा कहलियै छौ कही जे महीना से? दूध के उठाना लगा देतै 2 किलो का। हाँ तऽ से बाजू। देखियो एतबा सा बात 2 लाइन किलो के देखियो दूध कते के उठाना, हॉर्लिक्स के डिब्बा अलग चाही, हाँ। सठौरा के दवाई अलग चाही, हाँ। डिस्को रेंट अलग चाही, हेम पुष्पा अलग चाही। आय आ, सब ई दवाई देतै व्यवस्था तऽ हमर देह रहत भरल पूरल। बाप रे। देह हक हकैत नहि, आहा। मन फक फकैत नहि। आँय, तब ने हम काम करे में ठोत हब। हाँ, हाँ, मेहमान ठीके हमर बेटी कहि रहल छथिन आ कमजोर हम रहतै काम तऽ करै छियै, ओहिमे केना ताव घरके नहि काम पबै काज छियै। करतै? आइ तऽ ई देह के आ, और आरो चढ़ाउ ना, और चढ़ा शांति बढ़ा से दियौ ना बात बेटी के। करी दाई, शांति से ना कि झगड़ा कऽ के। आय से कह तऽ एक एक साल से यहाँ बैठल जा, अब बुढ़वा बुढ़िया जिंदा हो तब ना तू रहे छही। बुझि जेथिन अब मर बात। जेबो तऽ कहाँ रहबी? देखियौ तऽ हमरा भौजाई के आय से दै है तब ना जे सिंगा पेटा कऽ के छम छम कऽ रहल है। दाइ, चुप रह। आ हम बतरनी खतरनी नहीं चुप छी। रह, मेहमान के दोसरा मर्दाबा दे हो कन। हम देखो दोसर मर्दाबा के तऽ रखने छै, तें दैत हेतौ दोसर मर्दाबा। हम नीक से छियै तखन ने हमरा दै छै। कहियौ सब बात हमर करतै पूरा। सुनलियै ने सब चीज जे जे अरे। हमर बेटी कहते आनि कऽ देबै। अरे आ लड़ाई कोनो झगड़ा बात केला होय से एखन की है? आस्ती से होय एखन। सही कहे आँय? है, गलत नहीं कहे है। मेल मिलाप से कोनो बात होय एखन। जा तू साउस के माय जगती समझिह आ ननैद के बहिन जगती समझिह आ मुंह नहीं लगैयो, टाइम से खाना बनैयो आ दिहो। सब कुछ देतै? हाँ, सब चीज देथिन। सब से कुछ देबै? हाँ, हो गए, तू से बुझबी हमरा तऽ तोरा सब कुछ देबो। तऽ चलू। तू हमरा से न बुझै छी, चल, तें तऽ ने हमरा तोरा कोनो दिक्कत खरीद नहीं है। के तब दै हमरा रहे में कोनो दिक्कत नहीं है। कन्या, हाँ बाबूजी। कनी सामान वामान पैक कर दे दाई के। ए, माय, खा माय। खा पिए ला कऽ दैयै। दाय। हाँ। अले बैठ, तोरा हम देखाबै छियौ। कहलियौ कि एहिमे जे छै छोहारा छौ आ किशमिश छौ, बुझलिही? रेहा दी न जल्द देलही से। सब देखा दै छियौ। जे अपन सामान किया तू देखेबही? रहै दे तू घरमे, ठीक है? सब सामान एकर दादा या पुरखा जोड़ के देतै। कहलियौ कि जे सेव छौ, संतरा सब छौ आ किशमिश छोहारा सब अरे मोदक जे के घर सामान से छै। मेहमान खरीद देते बुझलिही? ना, रहै दे तू। जा। ला। लिअ मेहमान। समझा देलियै? हाँ हाँ, समझा देलियै। हाँ तऽ आइ दिन के बाद ई नैहरा नहि टपि सकैया। लेकिन सुनू ने, केनाहु जोरसँ नहि बजबै, अखन लव लोग तारि छै ने, आ धीरे धीरे जब बाल बच्चा हेतै, बसऽ रसऽ लगतै तऽ सब अपने बातके बर्दाश्त करतै। लिअ मेहमान। भौजी, एहिमे समोसा सब छै, जिलेबी सब है, राखि गे दाइ, गे दाइ, मैया गे मादोदारी, आहा। चुप रह, बाबू के भेजब। ये बहुत दिन के बाद जाइ छी ससुरारी। ये भौजी, ये भौजी। कहलियै मेहमान। यहाँ के बिना हम केना रहबै? ये नीक जकाँ रहब। बुझो दाइ, साँझ पड़ि जेतऽ, जा सबेर सकाल जा। हो बाबू, हो बाबू। गे झगड़ा झाटी नहीं करिया बेटी। तोहर क्रिया खा कऽ कहै छियै, हम नहि झगड़ा आब करबै। आब तऽ दुनू श्याम होके समझौता भऽ गेलै ना। जा दाइ, जा। चलू, अब किया कानै छी? नहि कानू। मेहमान, साइकिल साइकिल सोझ करू। नहि कान दाइ, माथा दुखै तऽ। मेहमान, एलियै तऽ एगो टेम्पू कहलकै रहे ने। सीधे चलतथिन ना चौक पर। बैसू ना। माय जाके है, इधर माय तऽ अथी बैसू। है का। अच्छा बैसू दाइ, बैस जाओ। ठीक से लऽ जाथिन हमरा। नहि कानू ने दाइ। दाइ, नीक नहि से कानू ना। गाँव घर में देखते तऽ कहते चुना लाल के बहु काने चाहे कन। आ सुन ने, जाइए तऽ मुँह झाँपि लिहे, ससुरारि लग जाइए। बाय बाय भौजी। Bye bye. दिल पर हो के सवार चल रे बंठा मर्दाबा के दुहार चल रे टिंग टन रे मुँह पता दे, घंटी बजा ना रे, टुंग टुंगा टुंग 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 टुंग। टन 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 टन। देखियौ तऽ।